दादा हाँ हे जितमान बुआ हमर बेटा के जिंदगी दियो मान बाबा हमरो बेटा के जिंदगी दिह। कोइट ना राखबो मैं आगे एकरा आब के। कथी ला राखबी? बहुत देहा देहा से कह दो, भरि दिन रखने रहन कपारे पर, राखबी कथी ला रे? कथी ला राखबी? ए त की करबो? हर बात पर झगड़ा होइ छै बुढ़िया के, हर बात पर। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। बाप रे, बेर भए गेलै, घरमे बुढ़ियो आरके हल्ला करैत हेतै। फुलचोभी तऽ हमर लटि गेल हेतै, अर्रा लागि गेल हेतै। कहियो सहे पर पाबनि करे तब ने ओ महसूस करे। फर्स्टे पाबनि छै बेचारीके, बेचारीके तऽ बाबू सब करम होइत हेतै। सब दिना खा आयल रहै, एखन शेर मासु सापै छलै, एहिमे भए गेलै कम। अरे दाइ, तऽ फुलचोभीके अघोर होइत हेतै। देखै छी छै कतौ नजरि पर है गौ बाप, देखी मुँह कानिए लगै छै जेना बुझि पड़ै छै आइए जितिया एकरा धए लेने छै। काल्हि तऽ लए कऽ खेलकै, भरि दिना सहतै। अखनी फल फलहार टाइम भए गेलै, मुल्कक बात से भए गेलै। फुलचोभी यौ ने, नहि ने कानू, परो पाबनिमे यहाँ एना मुँह कान फुलेने रहै छियै। बड़ भीड़ रहै है, जहिना जइयै तहिना बाप रे हेड़। कोनो व्यक्तिगत ई पाबनि छियै, असगरे कए लेलियै? लिअ ने, मानि ने जाउ, कथी लए एना नाराज छियै? बात यहाँ बुझबे नहि करै छी। कहू तऽ ई कोनो हमर यहाँ दुइए गोड़के पाबनि छियै, हमरे टा घरमे होइ छै? ओहिठिना गेलियै तऽ हेजक हेज लोग, हेजक हेज, बेरे बेरी न देतै। एहिठिना जाइए तऽ ओतऽ भी जल आबऽ गेलियै सस तू आनि के नहि एलियै। बाते नहि अहाँ बुझै छी। कते हड़बड़ मे भेलै, शर्टो टा नहि पिन्हऽ लगलियै, टेम्पू पकड़ि के एलियै, बुझियौ टांग मे चप्पलो टा नहि, छूटि गेलै ओहि भेड़े मे। हम कहैत रहियै नहि करबै जितिया तऽ सब कर साफ करके करा लेलियै, भूख से पेट में जुआन। लिअ ने, आब चढ़ाउ बढ़ाउ ने, टाइम नहि छै, टाइम नहि छै। ओहो जो खेबै ओहो नहि खायल हैत बड़। हम नहि खेबो, हम मरि जेबै भुखले। मरि खा जेबै। लिअ तू। हे भगवान, एकरा तऽ बुझि की पड़ै छै, इहो पाबनि बेकार भए गेलै एकरा लिए। यहाँ मन नहि छोट करू, बुझलियै? पहिलुकबा पाबनि छै ने, यहाँके दुख तकलीफ हेबे करतै। कते लेट केलियै? आब हम कखनी पूजा करबै तऽ कखनी फलाहार करबै से कहू तऽ। ए जान, कहाँ लेट के लिए? लेट तऽ भए जाइ। जाउ ना, जाउ ना। लेट कहाँ के लिए? लेट तऽ भए जाइ छै, नहि बुझै छियै यहाँ? भूख से देह में बगा लगे छै लोक। देह में नहि बघा लगै छै, लोकके पेट में बघा लगै छै, यहाँके देह में लगै छै बघा। पेटे में लगे छै तऽ हम कहाँ कहलियै देह में लगे। बुढ़िया कतऽ गेल छै? वो मै हमरा गे। गोटवाल छै। यौ, अखनी गेली गौ प्यारा ताके ताके तऽ बाप रे बाप, अखनिये से टक टक ताके। देखी तऽ माय अग्नि बुढ़ो छै तऽ केहन कठगर छै। ओकर देह में मांस गोल गोल है। कते लोर चुबै छै गौ, बाबू सब लड़ुआ गेलै अखनिये। हमरा देह में देख मांस कते पोकला है। देखै छी एक दिन में आनंद हर हर करऽ लगलै। गे गे, तोर के पाबनि ले, ले, केना मन चली? ठीक। कहियो केना नहि ने जवाब देलक। तार पाबनि से नुआ खसै छै। भेटै छलौ। भूख से। गे, बड़ भीड़ छलै, तोर के तऽ घर के बात घरे में बुझैत रहे। की बुझै छी, ओहिना होइ छै? छिया लेलियै। जेना मांगैत रहै पैसे कौड़ी नहि रहै, लोग लेत गए धरफड़ के अपना घर एलै। आइया। हे गे, जैठना जथिन ने तऽ 10 15 सब कुछ छै एहिमे। देखै छियै केरा, दही, सियौ, ले चूड़ा, निकाल ना। नाशपाती, अंगूर। ई चढ़ा ले तऽ हमरा खाय ले दे दे। नहि है तऽ की, कोन पाबनि करै छै ई? ना, हमरा भूख लागि गेल छै, हमरा नहि दो जो, हम नहि करबो कुछ। तू हम सब किछु करै छियै आ तू गोर मोर ले। ई भरि सब पाबनि के माय भगवान करतौ गे। हमरा खाय ले दे दे, हमरा तऽ राते उठि के खा लेबो। कबो पाबनि करै छी जो। ई साधारण पाबनि नहि छियै हे महारानी, साधारण पाबनि नहि छियै। केहन केहन लोग तऽ अर्रा लागि जाइ छै एहिमे, लेकिन अपन जितिया नहि तोड़ै छै। हमर माँ पाबनि करैत रहे ने, भोरे खाय ले दैत रहे। तऽ माय ने करै छल पाबनि, यहाँ नहि ने करै छलियै। तऽ उ करै छै तऽ नहि भेला? ऊ करै छै तऽ हम खेबै। तऽ हम यहाँ नहि करबै खेबै। तऽ यहाँके बेटा खा, बाप खा, हम ससुर खा। भुखले रहि जेबै। की करै माय गे? ले ना ना ना, बताब, हमरा देह जरैत रहियो, देह जरि के कोयला भए गेलो माय। चाउमीन नहि लेने एली? नहि देखै छी केना करै। चाउमीन केना? पाबनि क्या ने ले, चाउमीन खैया, मोमो खैया, जे जे मन हेतौ से से खैया, पानी पूरी खैया, गोलगप्पा खैया। कहिया देखी पाबनि? कहै छियै जी से हर हर पानि छोड़ जो, खाय पर नहि सुरता दही ने। माने छै कोबी आलू लाभ साग भात के दिए। हे बाप गो बाप, कोबी दखनी आगि लगल छै कोबी मे। नूनो मरचा पानि भात। एते एते सड़ि गेल छै एक भाग कोबी के, से कहै छै 200 टका किलो। और 4 टका रहतै। लाइब देबो, 500 से हेतै तऽ लाइब देबो तू, लेकिन पाबनि कखनी खतम हेतै पाबनि? है तेरी, तब कहै छै कोनो बेजा कहै छै गाम करे हुल मेला बहु मांगे चुमा। तोरा खाइए पड़ै छौ सुरता? हाँ? अपना रहू तऽ एक दिना भुगले। हम पाबनि नहि करब। एक दिना भुगले रहलियै। काल्हि कुमा यहाँ लए के खेबे के लिए भरि भरि राति छियै भूखल या एखनी तक छी। अखनी यहाँ फल फलहार करू ने आ तकर बाद तऽ काल्हि साँझमे पारन पार हेबे करतै। आया लोग केना के जितिया पाबनि करै छै? अहिना के करै छै जहिना के यहाँ करै छियै ने। हमर देह हाथ लहरै छै। पानि तानि कनिए छीट न लिअ। पाबनि मे देह नहि लहरै छै तऽ कथी लहरत? एक लोटा पानि लाबि दियौ ने पीबै। कथी पियै लए? हे तेरी बाला जते फेर ई पकड़िया पाबनि नहि करतो ने ओते दिमाग तोरा खा लेतो चाटि कऽ। तू देखैत रही ने। नहि छै पाबनि करे ए वाला। बूढ़ भए गेलियै अखनियो कहाँ ओते वोल्टेज कम छै, कहाँ राज काज नहि करै छै। भरि दिन घास काटलियै 2 दिन सँ। उमरो बेसी नहि ने भेल छै गे। अनचोके मे एकटा धिया पुता भए गेलै, ओकरो कभी कोनो धिया पुता भोर से हम सब तंग कए देने छियै। हैं देखी तऽ लोर मुँह देखी कान कते केहन लहरै लगै छै, छै। केना केना नहि नहि कान ओते कानबी तऽ और कमजोर भी मारबो आँखे भांगि देबो। जा नहि करबै जा। ले ना चढ़बा ना। कोई ना है तम से तामस चढ़ा दै छी ने तै पर कमरा भूख लगल छै नहि बजा न तऽ मुँह ले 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 चढ़बा जल्दी सारा से। अले गे माय, कथी लए मन छोट करै छी? भए गेलै आब चढ़ाओ बढ़ाओ खाओ पीबू बुझलियै। फल फलहार मात्रे माय चढ़ा तू। पर उ चढ़ेतै तहन। आ बौआ बौआ रे हे रे एतऽ लग मे या न तू लग मे या न। सुनू ना। हाँ। आब दूटा बुढ़बा के नहि बोलब, परीक्षा नहि लेतै ठिना। अरे बा अखन परीक्षा लेतै कथी के? छागर पाठिए काटतै। आ दबिया ने आबू जाओ। दबिया कथी करबै? काटबै। कथी के बुढ़बा के? सर। अरे बाप रे हमरा तऽ जीव उड़ि गेल, गेलै दुनू बुढ़बा के पानि करे के देतै। ए जाओ न बोलाबू न। बाबू हाँ या न एतऽ धतेरी वाला में तोरा आर के तऽ कोनो काम के नहि चलू रहै। समझियो चलू ने यौ। देखि तऽ कते कते किलो किलो बाबू गोला गो ओकरा वाला नहि ले लतियो गो मह। बाबू परीक्षा नहि लेबी ये दबिया ने आबू। ना ना आबै छी हम। ए देखियो तऽ ठोर मुँह सुखि कऽ कोयली पढ़ै छै, एहनो चीज करतै? कहै छै दबिया ने ने यौ। तब यह की करतै? बाबू गो तखनी से हल्ला कर छी नहि देखै छी? परीक्षा लेबी न ये दबिया ने आबू न जल्दी। आबै छियै। दबिया की करबै? हे सोच करू न। जाहो हे सड़ार काटे लए कहै छौ ओ रे। ना के सोच कर जरा सारा के छी अथी करू न पांगू न। हम कहलियै मोठ न। आ ये जितिया में बुढ़वा के खर जितिया क्या देतियै? ओइ घड़ी तऽ बाप रे अहाँ डर नहि मानू समझियो। हलिया हम अहाँके दोसर ढंग से जितिया है। राखू ओहि कथा। ओ सड़ार छोले लए मांगलकै। तऽ तेना बजऽ पड़ै छै ने। अहाँ तऽ अधे सुनै छियै भागे के शुरू यहाँ कए देलियै। टेढ़ रहियै तऽ सोझ कथी लए भए गेलियै तऽ तुरंत? दे दे हम सही पर देना जाइ ओहि छियै। कभी कथी एकटा मे डबल लगाबियै। डबल बेसी क। हँ हां अहूँ लगा खाइ दे छियै? ओहिमे बेसी नहि बेसी। नहि अहाँ बहुत दिन से मारल छियै ने। हँ बाबू गो तू गोदम कुमार रे तऽ कहाँ पाबन कराबन रे देख देख केहन पाबन कराबन। की कुमारे में करबै? करबी पाबनि कुमारे में? आब दूटा धिया एकटा धिया पुता भेलौ तऽ करे न पड़तौ। ये तुलसी बता तोरू ने की मुँह ताकै छियै? भूख तो लोग जान जाइ छै। लोटा नहि ये तोरा देह में शक नहि लगैया? गोर लागू ने समझी। नहि। जाओ ने साइड बैठू जाओ लाबू कतऽ ने बैठ जाके जाओ। तुलसी पता तू ओहि कता जा ने ओहि कता। लैत ना एक गोला एहि कता से बैठल छै, एक गोला ओहि कता से बैठल ये छै। लिए बैठे। ओकरा तऽ जी उड़ल छै जे कखनी चढ़े। थोड़ा के बीचे मे कखनी रहब। खेबै हम से? हो बड़े बेसी दही वाला पकड़िया। ना हम बेसी दही वाला पकड़ब, हमरा भूख लगल छै ए छौड़ा के कफ भए गेलै छै। अहीं बुझै छियै बगैर दूधे दही खाना छै ई। जाना मारि देबै यहाँ। सौंसे सौंसे केरा कथी लए दै छै? सौंसे गाय जे राखने छै ओकर दूध के कनिया खाइ? देतै ना विधे करे के छै बोली की? नहि फूटै छ। तकर बाद खेबै। दादा ला जखनी कोरा में जाइ छी तखनी बढ़िया तेरुआ आरू खाय भेलै धिया पुता रे। सौंसे गाय के दूध खाना चलले जे दे छौ। देबै पर आ एकरा जे रहबो करे कहलकै जा दियो समझी जा दियो हतने टा जे रे जा दियो। हाँ तब तऽ बेच ले। आ हे कथी छियै एहिमे? चीनी लाबै। एहिमे दही। मतलब कहने रहियै एक बाल्टी लाबबै। ओ अहाँ खातिर अलगे पोर के राखि देने छै। उनटे उनटे ओहो राखल बुढ़िया के हेतै तऽ दोसर खाहे ओ ने छै। छोटका घर में राखि देने छै। ओहि लए रे दही जे बाल्टी में लाबली तऽ कतऽ राखने छी? बुढ़बा सर ससुर खेतो ने। बाप रे चढ़ायल जेतै तब ने कोइ खेतै। हँ तऽ आब के चढ़ि गेलै की आब? ओ छोटका घर में राखि देने छी। हाँ खाइए छोटक के वाला में सुता छोटका घर में राखि देने छी। जेने एकेटा बाप छै पलिया तेने नहि बेटी छै हरदम बिलाइ खाइए ने के ढुकि गेलै। ओहि घर में किछो ने ढुकि सकैया। भगवान के शुक्र कर जे हम पाबनि कर लेलियै सो बुझि लेथिन न तऽ हम करे वाला नहि। हे एते कै सहल लोग बजले है बड़ा बजै छी तू। बजाबै जे हट, नहि की बजै तू? चुप न गे अधिक से खैहे। माइयो करने छल कहियो पाबनि? हाँ हमर माँ करने रहे। तब सवेरे मरि गेलक। माँ हमरा में तनी बेची दे। बेसी देबा? हम देबो तोरा बेसी देबो। आ केरा नहि खाइ ह के कब भए जेतौ? केरा सबटा हम खेबै तोरा नहि पचतौ। सौंसे घर बाड़ी में खा गेलै असकरे से कुछो चीनी भेबे नहि देलकै का हमरा पता बुढ़िया। पहिले ओ तऽ पाबनि अपन दिना गाछी मरण करे। करै छै केना हमरा पर। तऽ तू न चढ़ेबो, हम तऽ चढ़ेलियै। आ बहन कथी लए देलखिन तऽ हमर दही खटे रहता कि मीठ रहते? मानऽ पड़त समधि, अहूँ गाममे जितिया होइए? एहन किरदानी के जितिया नहि होइए। ले ला। सब प्राणी बैठ गेल सब छी। गोरे खाइए ला आबै छै, आरो सुसारो लगेतै, जलढार करबै। पहिले हम नहि खेबै। ए तऽ पहिले घर वाला खेतै, ओ, ससुर पहिने खेतौ, खा न बेटा तऽ अहाँ खेतौ, पाबनि तब वाली न। के। पहिले पहिने भोग पहिले आरती अपने भेलै क्या के अपने खेबी? केना केना खाय खातिर करै छै, पाबनिओ बेकारे होइ छै। अहाँके भनसिया और कहियो कने ले रहै जितिया। खा जा जो। जे भी पाबनि होइ छै सब खाइए खातिर। हाँ जितमान बाबा, हमरा बेटा के जिंदगी दिया, हमर बाप के जिंदगी दिया, हमरा घर वाला के सामान दिया आ सामान हमरो है दिया। सामान नहि छै हमरा। हाँ। लोक कहै छै सामान दिहा, तू कहै छै सामान दिहा। सामांग सामांग। देखी, भूख लगल छै ने। उतना लगल छ। बजै लए किया बजै छै की? ले ते जा के बिसा। रो राम जिंदगी दिया। बेटा के दिह, तोरा दिह, एकरा बाप के दिह, ए, हमरा दिए ए, ठीक है, बाबू के नाम कहाँ कहली? हमर माय के नाम कहाँ कहली? भैंसा अरे सुरो ओहो के सब जिंदगी करना दिया। छै। हाँ, आ गायो के जिंदगी दिया। जय हो जितमान बाबा, बाल बच्चा हमरा के नीक पार करियौ। लगा दिया। अरे जितिया करै छै, मजाक करै अहाँके भनसिया। बाल बच्चा के रक्षा करिह, सबके समांग दिह, शेर दिह। हे माता, गोर लगै चाहे। हमहूँ गोर लागै छियै। ले आ कनि साइड। हमरा दिया कहीं ने गई बुढ़िया। कहलियै सब दिअ। मने मन नहि छै, कहि न हमरा बीरपुर वाली के सब सामान दिया दिया तैयार। फुलचोबी के कहि ने गई। फोटो घीचू ने, कहलियै नेट हमरा पर दिअ। डालबै। मने मन कहि देलियै। हमहूँ मने मने कहलियै हमर पुतोह नीके रही। भाग जो न बे। जितिया पाबनि ककरा खातिर करै छ? हम बाबू खातिर और बेटा खातिर और अकरा खातिर, मुचका खातिर। आ बाबू छै न बगले मे, आ मुचका छै बगले मे। हाँ। आ बेटा कतऽ छै? आ हे बे। तऽ एको तऽ कोरा के लए के गोड़ लगल ह। बिजा अभी सर गेलहुँ तऽ बाबू पर ध्यान छै यार बुआ। बाबू बनै छौ गे। ओहि गे, ओहि देना। तोरा पेट पर छौ धियान। एते क्या के चापै ये छली ना। अहाँ केना के हमर मन के बात बुझि मन के गेलियै? बात हमने, हाँ, मन के बात बाबा हमने रे, बुझले गोर लग, छियै, बुझते। गोर लगू। केला के पला लगा के हमरा डेढ़ पता डेढ़ सेर गोर चोर ई अपना चापै के छी। पता छै बेटा। हाँ, ओहि पर दादी के पता पर बौआ पापा रे। गोर लागतो आ हमरा पता पर तू गोर लागबी। बौआ रे, गोड़ लग। या या जहिना हमरा करै छौ, अरे तोरा के पहले ले तोहर लेता बाप हम माय लगे। तहिना सीख ले। ओए ओज गोज में नहीं गोड़ लगे। ओहो लागबै गोड़। ले लाग बाबू, तो गोर लाग भए गेलो हमरा। हमर लागबै ने तऽ हम छोड़बै? ऐ सब गोर गोर लगै जाओ। अकरा पता पर नहीं लागियो, हमरे तो पता पर लागियो बाबू। रोहन जे पता पर दही तू के खेबी। चढ़ाल तऽ सब कुछ छै। उठा है जे बैठिए के हम लागू। अहाँ नहीं लगबै? नहीं। ऐ लगना रे। कहै नहि, छै हम नहि लगै जितिया छियै, तोरो पाबनि के बड़ बड़ भारी होइ छै। हमहूँ केना रहियै हौ दुनू प्राणी। समधिन गोर लागू ने हौ। लगलियै हम। हमरा खातिर बहुत कुछ करै छियै अहाँ, हम बुझै छियै ने। एतऽ यौ ने। कथी लए जेबै ओतऽ? आ जितिया पाबनि के लिए एकटा दुनू गोरे फोटो घीच कऽ। हमरा भूख लगै छै गोर। रोह ने के फेर पाबनि हेतै। ऐ हमरा अहाँके कहियो पटरी बैठल जे अहाँ फोटो खींच देखियौ ओहिना होइ छै, अपना आरके फेसबुक पर डालबै। कनि सटि कऽ यौ। नहि, हम नहि सटब अलगे से अहाँ। देखियौ तऽ हेतै समझियौ, कोनो एहिठिना अथी करै छियै? नहि नहि, घीच सकै छी, घीच सकै छी। नहि, हम रहब एहिठिना अहाँ लग। हमरा अहाँ तऽ सोहेबे ने करैत रहै छी, हमरा अहाँके फोटो नहि नीक लगैत। ओहिना अहूँ घिचबै समझी? नहि नहि नहि। दुनू प्राणी घिच ने। मुल्क फेसबुक मे देल आ छै। बीचमे हम अहाँके रही तऽ बुढ़िए नहि छै। ई हँ, ठीके कहलियै, समधिन छै तऽ भेल। तते ने जितिया पाबनि के लिए जे सवेरे श्राद्ध गैर के खा गेलियै। देखियौ दवा भाग के कमजोर सबके छियै। पोछि कऽ खा ले। से नहि छै। भाग के सड़ल छियै। हाथे थोपे चलि गेलै। एक दहा दवाइ नहि केना? ना, वएह बात छै, पैसा के तऽ पेट झड़ी में गेल कि केना? नहि, पदर फोड़ बेमारी। हे। पदर फोड़े या बेमारी मे ऐ तकतान नहि गोर लागल केलियै। हँ? नहीं, हम लागबे पहिले यहाँ आर के लागू, यहाँ आर के ऊपर चढ़ करै छै, बुझलियै? नहि उठल ये लागू धिया-पुता, ना बाल बच्चा जल्दी, के सब भूख रक्षा लगल छै। ले बैठो। अरे गोर ए, गोर लागल लगलै, बौआ गोर रे, लगलै। अते हैरान भेलियै ककरा खातिर? झुकै छौ, झुकै छौ। प्राण छूटि नीक जेतै से बाबा। सुता ध्यान से। लग लग के क्या दे लगतै? हे जितमान बाबा, हमर बेटा के समांग दिया, हमर पूरा खानदान के समांग दिया। हमरा ना खानदान में तू नहीं पड़ै छी? नहि पड़ै छै, दसन के खानदान मे। दसना के खानदान छी ना? हम नहि नहि, तऽ छाटि देलकै तब। दसना खानदान के नहीं कहै छियै। जो हमर खानदान के समांग दिया जितमान बाबा। बुझि गेलियै, हमरा छाटि देलकै। आ तू हो तऽ खाली सामान आय। चलू ने, पकड़ू ने कोनो एकटा। चल ले एकटा एगो पकड़। पूजो हुआ दियौ। ले बड़का पता लेबो, कोन लेबी से ले तू। हे हे, तेरी जलधार करबी तब ना। अरे बुआ रे, रह रे। रह न रे। अरे तीन चारि टा पत्ता पकड़ियो, हंसुत के धए दे। पाकले एकटा के अगाड़िए रहै छै। लेबी अरे ओ बड़का किया न लेली बड़का पता रे यो हमरो साथी ढर न ला नहि खेतै ई से का हेतै खायल डॉक्टर मना कए देने छै ने ए, सही में प्यारा पड़ि गेलै ना बुढ़वा के हम नहि देबै ओकरा उ हम ओनो खा लेबै दहन धिया पुता के दहन सबके ओकरो दहन भूख लगल छै क्या रहै छै फूल जे नहि खेतै नहि खेतै तै नहि एमे कभी मुँह कान सुखि गेलो गे चलू ने तऽ आब एहिठाम खेतै धिया पुता तऽ की लेबै अहाँ नहि जते भी पाबनि होइ छै ने समझी खाइए खातिर खेतै खाइए ने तऽ की खातिर करतै? कल हे सगड़ा माता हमर बेटा नहि खेतै तऽ के सागर खेतै चढ़ेबो ओ सब बहुत नहि दिना। खाबै। जाबै छै हम दिन का खेतै के सागर चढ़ेबो बहुत दिना नहि खेबै, आ बकरी कैली तुकरी अपने 10 दिन पाप। पहिले पिसा लेला खा ले भरि मन अपने खातिर भी खेतै ने तऽ की करतै आधा घंटा समय छौ खेबा तऽ खूब फल फलहार नहि खेबा तऽ हमर कुछ नहि लेबै फेर कल 5 बजे अपना दैया है गई अहूँ खबो रे सारा सर खेना तो प्रसाद ली है गे। खा कोई नहीं खा दुनू दादी बापू खा लेबी ना खेलको हमर आत्मा जुड़ा जेतै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।